जय मिथिला। एम्स स्थल पर छी। 12 दिन घोषणा के भऽ गेलै और आइ जखने हमसब एलहुँ तऽ हमरा सबके खुशीके ठिकाना नहि रहल। हमरा साथे अभिनव भाई छै, दरभंगा सिटीके फाउंडर। एलहुँ तऽ हम देखलहुँ एतऽ ट्रक लागल और परसूके पेपरमे छपल रहै कि जे ई सब नौटंकी केने रहै सांसद विधायक सब, 7 गो ट्रैक्टर मिट्टी भरा देने रहै, तऽ परसूके पेपरमे छपल रहै कि बड़का बड़का उपकरण 30 तारीखके एतै और 30 तारीखसँ मिट्टी भराइके काज पुनः शुरू हेतै। तऽ ट्रकके देख कऽ हमरा सबके आशा जागल कि भऽ सकैए मिट्टी भरऽवला उपकरण सब आयल हेतै जे पेपरमे छपल रहै। तऽ भाइ साहबके हमसब जगेलियै, ट्रकके ड्राइवरके, आओर हुनकासँ पुछलियै कि यौ ई ट्रकमे की छै? तऽ ओ जे कहलथि तऽ ओकर बाद फेरसँ निराशा हाथ लागल कि ट्रकमे बाइक सब छै। तऽ अहाँके मालूम अइ कि मिट्टी भराइमे बाइकके कोनो उपयोग नहि हेतै। तऽ दरभंगाके निकम्मा नालायक आवारा नेता सब दरभंगाके जनताके, मिथिलाके जनताके बार बारके तरह अहू बेर बेवकूफ बना देलक। 7 ट्रैक्टर मिट्टी खसा कऽ ई सब एकरा बड़का उपलब्धिके रूपमे प्रस्तुत केलक। एतबे नहि, दरभंगाके सांसद बाल गोपाल श्यामा मंदिर जाकऽ पूजा अर्चना सेहो कऽ देलक आ ओ दिनके ऐतिहासिक बता देलक। लेकिन इएह कहियौ ओ दिन ऐतिहासिक छलैया कि 7 ट्रैक्टर मिट्टी गिरा कऽ मिथिलावासीके अहाँ बेवकूफ बना देलियै और कहि देलियै कि दरभंगा एम्सके काज शुरू भऽ गेलै, जबकि वास्तविकता ई छै कि दरभंगा एम्सके काज मिट्टी भराइ पूरा भेलाके बाद शुरू हेतै, अखन तक किछु शुरू भेबे नहि केलैया। यौ अहाँसँ नीक तऽ नीतीश जी जखन आयल रहथिन तऽ कमसँ कम 100 ट्रैक्टर एतऽ माटि गिरलै, अहाँ सब एलियै तऽ 7 गो गिरलै, एतऽ कमसँ कम 100 नीतीश जी गिरा देलखिन। तऽ हम तऽ इएह चाहबै जे कमसँ कम 50-100 बेर नीतीश जी एतऽ आबै तऽ ओहिमे मिट्टी भराइके काज भऽ जेतै। मिथिलाके जनतासँ हम आग्रह करब कि भाजपाके नेता सब जतेक मिथिलाके भाजपाई सब एकदम धूर्त अइ, एकर सबके एके गो काज छै, एकर सबके फेसबुक पर जाकऽ देखियौ, ट्विटर पर जाकऽ देखियौ, जतेक भाजपाई अइ एकर एके गो काज छै, फल्ला बाबूके जन्मदिनके शुभकामना देनाइ तऽ फल्ला बाबूके मरण दिनके शुभकामना देनाइ। ई सब मिथिलाके विकासके बारेमे अहाँ जाकऽ देखियौ किछु नहि करैया। फल्ला बाबू जिन्दाबाद, चिल्ला बाबू जिन्दाबाद। मोदी जी के नाम पर जीतलियै, एकर परिणाम हम अहाँ भोगि रहल छी कि निकम्मा नकारा नालायक सब हमर सांसद बनलै, हमर विधायक बनलै और एम्स के काज 7 सालसँ अटकल अइ आ 7 साल बाद भेल तऽ भेल कि 7 ट्रैक्टर माटि गिरल और 7 ट्रैक्टर माटि गिरलाके बाद एको कनमा माटि नहि गिरल है। तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के नौजवान गाँव गाँव जाकऽ गाँव गाँव जाएंगे, दरभंगा एम्स बनाएंगे अभियान के शुरुआत कऽ देलकैया। हम सब मजबूतीसँ एम्स के लड़ाई लड़बै और जब तक एम्स के काज शुरू नहि हेतै तब तक बाँस लऽ कऽ, हरही बाँस लऽ कऽ खोचारैत रहबै नेता सबके। एतेक वादा करै छी, काल्हि फेर आयब और काल्हि फेर बतायब कि काज शुरू भेलै कि नहि भेलै। जय मिथिला।